गे ये है बुझाई है इसी का पत्रकार के घर। दूर जो पत्रकार के घर है तो एहन बड़का भारी लोहा के गेट लगौते गा। रुक जाइ छी। एक सब बाजी कहै छलियै जे लडुआ बालू ठाढ़ है नेता ने ओकरा वोट दही तऽ कोइ गोरा नहि दै छल। आइ सोर्स लगबै छी, सोर्स बिना कुछो नहि होइ है। पहिले पत्रकार के सोर्स लगाओ जे प्रचार कैल जे लडुओ नेता है, तब मुख्यमंत्री के मंत्री के ककरा ककरा सोर्स लगा के खड़ा हो आ तब ई टोले टोले जाके सौतुनिया के कहियो बालू वोट दे, जीत जतै तऽ दुआरा का माटि नहि रहऽ देतै। बढ़िआँ से जाइ छियै कहऽ लागी। पत्रकार साहेब छियौ यौ, इसी का पत्रकार साहेब, इसी का जी ये पत्रकार। के छियै? हम छी लड्डू नेता। नमस्कार। नमस्कार। कतऽ से एलियै हो अपने? घरे सब टोल समाज के बात बुझ कऽ के देख देख के पंखा चलैया यहाँ ओतऽ बड़ चिकन के हवा लगबत। आइ तऽ ओतऽ के लाइए अहाँ? अखन तऽ हमर रेस्ट के टाइम छलै। रेस्ट के टाइम छलै तैं ने चुपे चापे कहऽ एलियै। अहाँके पूरा बात जे नहि कहब तऽ केना बुझबै अहाँ जे की की समस्या पड़ल है सब देश में या अपना गांव समाज में? से तऽ हम बुझली तऽ हम टाइम लेके अपॉइंटमेंट लगे तब करऽ पड़ै कि कि ककरो घरे में घुस गेली जब अहाँ एना नहीं ठीक होए। हमर परिवार है, मम्मी सब ओहि रूम में सुतल है, कथी कहतै? यो तऽ कथी कहतै, हम कोनो चोरी करै एलियै? आ संग में मोबाइल नहि रखै छियै, ढौआ नहि रहै है तऽ छोड़ि दै छियै। आ नेता में जितबै ने तब 500 के बैलेंस भरा भरा के संगे में रहबै, तब अहाँके फोन करब। सुनू ने कहै छी। कथी? हमर कहऽ के मतलब छल पहिले से हम कहैत कहैत रहि गेलियै जे हम एहि बाजी ठाढ़ हेबै नेता में। तऽ सब गोरा कहै कथी ताहिमे मौगी आब कहैया हम मौगी छियै, मनमे नहि राखब दुख, हम लड़की छियै। हाँ वएह तऽ कहै छै अहाँ लड़की छी तब तऽ खुलि कऽ कहबै। मौगी आर हमरा बात पर विश्वास नहि करै, कह देबा के करत? अहाँ के चारि डाल तऽ मौगी मेहरा जे कहै तऽ कोन मौगी विश्वास करत? मरदो नहि विश्वास करत। दुर्गे गतहु तेहने बात बजै छै। तऽ ठीके तऽ कहै छै, आइ काल्हि मरद पर आदमी के विश्वास नहि तऽ मौगी मेहरा पर कतऽ सँ? मरद पर विश्वास नहि या पुरुष मौगी पर विश्वास नहि। विश्वास केकरो पर करही तब न जतबै है। है हम तो ये कहिए जब बालू हमरा ठाढ़ हुआ दे, हमरा सब गोरा वोट दे, तऽ कोई नहि मानल के बालू तू मौगिया छै ग, मौगिया भऽ कऽ जे गाँव के सेवा करबो से मर्दनमा सब काम करतौ गै। हैं से बात तऽ है, तऽ अखनो तऽ नेता सब ओते है तऽ अहाँ के उठऽ के कोन जरूरी है? अहू गाँव में नेता, ओहू गाँव में नेता, नेता के कोनो कमी है? गदैया के नेता है से बुझलिए, जखने नेता तखने खेता हैं, आ जिंदा के कहा मुइलो बिसेता, बुझली? बुझली। हम सब किछु बुझै छी, ओने नहि पत्रकार भेल छी यौ। उहे दुआरे तऽ कहलियै आइ काल्हि सोर्स पैरवी से दुनिया चलै है, बुझली? सोर्स लगबै है पहिले नेता प्रचार, नेता के प्रचार पत्रकार करै है, तब जे है से मुख्यमंत्री लग गेल, ओतऽ परिषद में देखे ला बलु हम गाँव में ई सेवा कयने छी तऽ सब गोरा मानल। अखनी जे ई लॉकडाउन जे है गदैया गदैया गे, लॉकडाउन में अपना घर से हम 4 दालि 5-6 गोरा के देलियै ये। हाँ, सच्चो। हाँ, सेवा करै छी, जनता सेवा सेवा। तऽ नीक है, जनता सेवा करनाइ सबसे नीक काज है। हाँ। अखन ओना ओते नेता सब कहाई है, हाँ। लेकिन कुछो करे नहीं, अपने पेट भरे। अहूँ जानै छियै ना? से बात तऽ हम जानै छी, के नहीं जानी से। वेहे बात लऽ कऽ दीदी गे, दीदी गे पत्रकार दीदी तू बढ़िया बात कहले, वही लऽ कऽ हम उठलियै। हम कहै छियै जे आइ तू समाज के सेवा नहि करबिही, समाज के देख रेख नहि करबिही, तऽ तू केहन के पद ढनका पत्रकार भेले गए हैं? आयो हमरे मतलब हमरे हम अथी करै छियै, देखियौ, पैर पड़ै छियै, पहिले हमरे घर में आके देखियौ। हमरे बिछौना पर बैस के हमरे पंखा के हवा खा के आ हमरे पदन ढनका पदन। अहाँ हमर बात नहि बुझली। देखला हमर हम कैला बजली से बुझलियै? कथी अहाँ बुझलियै? कथी बात बुझलियै अहाँ? कैला निकलू, छप जाउ, छियै। ओतऽ से जाउ, देख जाउ, देख देख चल जाउ। पढ़ी के जाउ। आ या नेता के सुतल इज्जत नहि चल। देबै या कोन नेता? कटहर के नेता? गे दैया गे दैया गे, मुंह पर बाजऽ के क्षमता रहतै तब ने 10 गोरा में बचबै, तैला क्षमता बनेलियै। दोसर लगन बाजू, हमरा लगन नहि बाजू। यदि हमरा लगन कोनो आड़े पाड़े बात बाजलियै हाँ। तऽ हमहूँ आड़े पाड़े अहाँके छापि देब। नहि नहि, हम तब अहाँके बनिते रहू अहाँ नेता। हम सीखै छियै गे, नेता बनऽ के सीखै छियै आ तब जनता के सेवा करबै। आ मुंह पर बजलियै जे ढनका पत्रकार, मतलब जे हमरा मुंह पर बाजऽ के शक्ति होतै तब ने संसद ने जाके कहबै जे बालू हमरो सीट चाही। तब न लेबै। उ तऽ अहाँ सांसद के जाके कहबै। आइ काल्हि के नेता सब के दैया के दैया के घरे घरे अपना दोस्त महिम के पूछा जाय है, बोलू या अहाँके गर्मी लगैया, अहाँके लॉकडाउन में बेटा कतऽ हबे गेल? तऽ कहलक दिल्ली बम्बई। तऽ लाउ हम ओकरा बढ़िया से सेफ्टी से दोस्त महिम के मात्रे कहै है, आ जे बिना दोस्त के रहे तकरा देखै छियै वएह मार सन के दालि दैये ढारि कऽ आ कतऽ से आइया। एकेटा बात कहू तऽ सरकार जे पूंजी पगहा लगौने है, नेता आर के भर पर छोड़ने है जे जनता के सेवा होते, होते कि ना होते? होते। हाँ, ओहने सेवा होइ है या एगो घर में 10-10 गोरा के कसने है, औना कहे 3 फीट दूर, जकरा नहीं हो कोरोना रहते तकरो ओहि क्वारंटाइन में जेते तऽ ओकरो लागि जती। से तऽ है, ओ हैं? हमहूँ सुनने छियै, ओना हम लिखनो छली अपन चैनल में कि एना एना करै है, लेकिन कोई कुछ सुनवाई नहीं है। सुनवाई नहीं है। यहीं के लिखल पत्रिका देखलियै तऽ कहले के दिया के दिया के दोसर पत्रकार हमरा साथ नहीं दे, तू हमरा ई सी के दे दो तै हम पर। तऽ आवाज उठेने छलियै, आब कथी करबै? नेता और के अगाड़ी में हमरा सब जेन पत्रकार के कथी चलते, कहू ना? कथी चलते? यहाँ आवाज उठाओ जे हमरा सबके देश में, हमरा सबके समाज में लड्डू नेता खाड़ होवा के चाही, लड्डू नेता जीत के चाही। आ हम जे जीत जेबै, अखनी एगो घर में 10 गोरा के ठूसे ही खेनाइ पिनाइ के देखबे करै, एते बुकनी ढारि दैये बोंगा बेटी सुन, आ कहे बलू खते कोनो कमा के दैये। दाल में तो छुच्छे पानी रहे। आ कतो कतो तो एके छाक 24 घंटा में एक बार खा के आदमी कहिता कहिता कतऽ रह लोक पहिले कहै छलैया शख सँ जे गे बौआ के तोहर बेटा बेटी कतऽ रहै है, तऽ कहै छै हमर बेटी अमेरिका रहै है, हमर बेटा अमेरिका रहै है। आ आब जे पूछै है जे बच्चा कतऽ रहै है, तऽ कथी कहै है की कहू, कुछो न फुराइया, एगो अमेरिका में फसल है आ एगो लंदन में फसल है, एहन मुँह कऽ कऽ बजै कैला जे सेवा करते तब ना नेता यार के मेवा मिलता है, हैं? तऽ है, लेकिन सुनू हमर बात, ठीक है अहाँ नेता बनऽ चाहै छी, अहाँके सहयोग चाही ना हमर? हाँ, सहयोग चाही की। तऽ अहाँ ई कहू कि अहाँ जे नेता बनबै तऽ कथी कथी बढ़िया बढ़िया काम करबै, जनता के केना केना सहयोग करबै? अहाँ कहबै तऽ हम लिखबै, कहू। गदैया गदैया ग जेना ले हम तऽ कतौ एगो कहै ने प्राण जाय पर वचन न जाई, तकर हम संतान छियौ। हम जे कह जे बन्हन तरने छी, हम सत्य बात कहै छी। हमरा जे ई सौतीन यार जे सपोर्ट कऽ देलकौ। हे पागल छी अहाँ? हैं? आयो हम सबके सौतीन केना कहि सकै छियै जनता के? गदैया गदैया ग लब्बज मुँह में भऽ के लपज भेलै, हम ओना ककरो- कहबै तऽ के अहाँके वोट देत? से नहि यऽ तऽ अहाँके मने कथी मुगिया के कहै छियै? तऽ लपज के मर्दा- कनि लपज के सुधारू। नेता और के लपज केहन होइए? मित्रजन, अहाँ सब हमर परिवार छी, नारी छी, ई छी ऊ छी। अहाँ अपन लवज के सुधारऽ पड़तै तखन अहाँ नेता बनब। आ देखियौ ई मुँह के केना इएह मुँह कनि मारि जोर से कऽ मारू ना। यह मुँह पान खुअबैया, यह मुँह जूता जूता खियबियै, सही बात, हाँ। गे दैया गे दैया, आब सुनू कहै छी, हमरा तऽ मर्दबो के कखनो काल के सौतीन कहा जाइए, लेकिन आब मुँह के कंट्रोल करबै, कंट्रोल सिखबै ना, कंट्रोल करू। हैं? तऽ हम कहै छियै दीदी बहिनी आरके, ई हमर समाज के, हमर जनता के, जे हमरा जे सब सपोर्ट केलकै तब हम करोना वाला के जे ये घर में 10 गो का रखने है तकरा एक कोस में एगो का रखबै। आ बीच हाँ एगो के आता तऽ एगो के एक एक कोस के बाद हाँ, हैं हमरे ताली आ मारऽ बीच में जे पहले सुन ना, बीच में जे शीशा के जे देवाल देबै, झका झक गुलाब के फूल या धधा का, ओकरा सुन के बुझेतै करोना वाला के जे बोलो हम बड़का गार्डन में आयल छी घूमऽ। हाँ, आ खेनाइ पिनाइ के बाते छौ जे कोनो बेट खौ के धिया पुता तऽ देखने नहीं हेती, देखने होता है? नहीं, नहीं, नहीं। भात रहरी के दालि, आलू कोबी के परोड़ के जे महंगा तरकारी होतै से तरकारी खियबै, कोबी के तरुआ, परोड़ के तरुआ, तिलकोर के तरुआ, पत्थरचूर के तरुआ, भंटा के तरुआ, कुम्हर के कुम्हरौरी, जते होइ है 6 तरुआ 9 भुजुआ के देबै डाली हारी बना के खियाउ। आइयो तऽ ओते जे अहाँ खर्चा करबै कोन बाप घर से लेबै? अहाँके कते जमीन जायदाद है कहू तऽ? जमीन जायदाद पूछे है कते है, 5 धुर ने घर बनौने छियै आ 5-6 कट्ठा ओकर वाला, 1.5 कट्ठा ओकर वाला, हाँ 7.5 कट्ठा खेत। तऽ 7.5 कट्ठा खेत में, उहो गांव के खेत में अहाँ कते के खियबै कते के पियबै? उहो 6 मन तरुआ, ई कोन बात? गदैया गदैया ओहिना कहै छियै कि जितबै तऽ सरकार ओकर बजट देतै तब करबै की? हाँ, सुन ना। दिया वाला रहती तऽ अखन तक नहीं देतियै। अखन तक एते बजट भाषण भेलै, एते एलै, एते मतलब भीड़ बजट एलै, लेकिन कहाँ है, नहीं है ने। जबा तोरा ओतबो बुद्धि न हौ, बड़का पत्रकार छै, ओते बड़का तोर के जब बात बुझै छही जे बजट बालू नहि निकले तऽ लिखले तोरा भेलौ हैं? कोन ढंग के पत्रकार छै गै? जे के तोरा पढ़ा लिखा देलकौ पत्रकार के? ओ हैं? जाओ। तो मारे से तोरा तऽ मने चुरकी पकड़ के हम अखन तऽ पुरकी खुआ दी। अहीं के हम चुटकी देख- पकड़ देखी लेबै। तऽ। कहि देलियै, हैं? एक तऽ हम नीक से बात करै छी आ नहीं नहीं जे संतुष्टि होय तऽ चल जाओ ओतऽ से जाओ। संतुष्टि के बाद रे हमरा अखनी तामस लहर गेल भीतर से। हाँ, हैं? तामस हमरो लहर रही है। पहिले बात के सुनि कऽ तब बुझै है, हम सुन नहि बुझै छियै, जे बुझै छियै ताहि पर कहै छियै। आ तू केहन छै बे? रेडियो ने कहै, पत्रकार कहै, तब एगो पॉइंट नहि लिखल भेलै जे हमरा सुन कऽ बात के तऽ मुद्दा रहितै। हैं, मुँह कथी तकै छै? बात सुनिए तऽ हमरा लग में एना सबटा बात करू, बुझल। निकल जाओ ओतऽ से जाओ। कथी ला? जाओ, अहाँके भऽ गेलै। जा अहाँके सुन न, तू एना करा करै छै। लिखबे नहि करबै। पेट के लिखबे बात नहि कहै छियै तऽ लिखबे नहि करबै। तोरे टा एकरा डट ह, हाँ, जा। तोरे टा लीड ह। जा। कहियन तऽ पत्रकार हे भगवान जन्मा दे। जाओ, जाओ ना ओतऽ से, जाओ, देखी जाओ ना, तऽ जाओ ना। हमरा ओना तंगर नोच नहि कर से कहि दै छी। और तऽ हमरा हैं? नहि अहाँके हम कहै नेता छी। छी। जाओ। हम कहै छै संबंधित निकाय लए जे बजट नहि जतै, हम छियै जनता के सेवा करऽ वाला, हमरा लए नहि अतै कैला? बजट जखने छुटलो तऽ ओ बंगा बेटा सब कहतै कथी बालू हम के केना दऽ दिए, तऽ अपना पीए के देतै, पीए ला लेतै 20% ओकर घूस, तब ला लेतै ओकर दोष, ओकर दोष, ओकर छकवा पटवा पूरा बजट के चाटि जाइ है। आ जे सेवा करऽ वाला रहै तकरा लग 2000 गेल, 2 लाख गेल, तऽ ओहिसँ ई अपने खतै कि ओ जनता के सेवा करतै? से हैं? बात हम बुझलियै, लेकिन मेहनत करबै, जी हुजूरी करबै जनता सबके, तब ने अहाँके वोट देतै। कि हमरा लगा के लड़ लड़ लेबै आ वोट मिल जेतै अहाँके? लड़ऽ के बात नहीं है, बेसी लड़ऽ लड़ऽ नहीं करते कहि दै छियौ। हमरा कहला से कथी हेतै? जेबै वोट मांगबै, हमरा कोनो लिखला से होतै? चलू जाउ। गता भोट मांगने कर तू ओना कया करै छै गै? ककरो दूरा पर जतै एना भगतै गे, कुत्ता बनल छी हन जे भगबै छै? जाउ ना। भविष्य के नेता छी। भगवान, हमरा घर में परिवार में टोल मोहल्ला के आदमी कथी कहते? घर में झगड़ा। टोल मोहल्ला के कहिया है लडुआ नेता एहि बाजी में ठाढ़ होता, लडुआ नेता के वोट दऽ के जिताबऽ लागी। हम केला कहिए? जीत गेलियै तब हमने नाथ लऽ कऽ ने नोचि देलियै सौतीन आर के, तब पता चलतै ना। हैं, 17 बाजी लोग बजट खर्चा करो बालू, वोट देबे तऽ तोरा ई देबौ ऊ हे, देबौ, चल, चल, आ तैयो हमरा नहि जाउ, दैया। जाउ, जाउ, हैं, देख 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 केना करैया भैखौ के, अखने हम भाइये के खा लेब हम। हाँ, हमरा नहि जितबैया।